प्रणाम बाबूजी। प्रणाम माताजी। बाबूजी, आइ हम चेन्नई जा रहल छी। किछु दिन रुकि जैतहुँ तऽ बढ़िआँ छल, त्योहार सब छै। नहि बाबूजी, मीटिंग में गेनाइ बड़ जरूरी छै। देवउठान एकादशी छै परसू, ओ कऽ कऽ जैतहुँ। दिवाली भऽ गेलै, छठि भऽ गेलै, आब पाबनि तिहार तऽ अबिते रहतै। मीटिंगो जरूरी छै ने। के कहै छथिन माँ बाबूजी, रुकि जाउ ने। अहूँ हिनके संगे गपमे आबि गेलहुँ। अहाँ तऽ पढ़ल लिखल छी, ई सब तऽ नहि बुझै छथिन। मीटिंगमे गेनाइ बहुत जरूरी छै। अरे ओतऽ नहि जेबै तऽ पैसा केना एतै? सुनू, हमरा जायके अइ, मतलब जायके छै। अरे टिकट कन्फर्म भऽ गेल छै। आब हम की कहू? हाँ हाँ आकाश भाई, हाँ क्या? नहीं नहीं, मैं टिकट कैंसिल नहीं करना है, पटना होने से कोई इशू नहीं है। आप बोर्डिंग करा दो पटना का, मैं गाड़ी की व्यवस्था करता हूँ पटना के लिए। ओके। बाप रे बाप, सब सामान छूटि गेल, शायद टैक्सीएमे छूटि गेलै। आब मीटिंगो कैंसिल भऽ गेलै, हम गाँव एतऽसँ केना जेबै से नहि किछु फुराय, पैसो नहि अइ, मोबाइलो नहि अइ, ककरा फोन करियै, किछु समझमे नहि आबि रहल। अरे सरकारी काम काज बिना एकदम परेशान करके रखा। भाई साहब थोड़ा सा मदद करेंगे मेरा? अरे माफ करो बाबा, चेन्नई आया था काम से, मेरा खुद का काम नहीं हो पाया। अरे मेरा सब सामान टैक्सी में छूट गया, अरे मेरे पास कुछ भी नहीं है। आप मुझे थोड़ा सा पैसा दे दीजिए, मैं आपको जीपे कर दूंगा। मोबाइल नंबर दे दीजिए, मैं आपको जीपे कर दूंगा। आप बिहार से हैं क्या? जी सर, मधुबनी से छी। ओहो हो, हमहूँ दरभंगा से छी। की कहू यौ, आइ भोरेसँ जे विदा भेल छलहुँ हेँ, माँ बाबूजीके बात मानलियै नहि। ओ सब मना करै छलथि हेँ, कनियो मना करै छलथि हेँ। चेन्नईमे उतरलहुँ, टैक्सीमे सारा सामाने छूटि गेल। आब नहि मीटिंग भेल, नहि कोनो काज भेल, किछु नहि भेल। अहाँ तऽ संस्कारी लागि रहल छी, तैयो नहि घरके बात सुनलियै। ई बात अहाँ सही कहलहुँ हेँ, माय बाबूके बात नहि मानलियै, ताहि लऽ कऽ ई भोगना भोगि रहल छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हम गाम पर जाके छै ने तुरंत जीपे कऽ देब। अहाँ मोबाइल नंबर दिअ हमरा, केनाहो कऽ देवउठान एकादशी दिन पहुँचऽ के गाँव पर। और आइ दिन से माय बाबूके बात हम मानबे करबै, इहो हम अहाँके कहै छी। कन्या। हाँ माँ। साँझक बेर भऽ गेल अछि, अहिपन के भऽ गेल अछि तैयारी? भगवती के घर करऽ के अछि ने? अहाँ सब भऽ गेल अछि कि हम किछु मदद कऽ दिअ? सब काज भऽ गेल यऽ, बाबूजी एथिन तऽ भगवान के घर कऽ देथिन। बौआ, तू केना आबि गेलहक? की कहियौ माँ, चेन्नई उतरिते जे छै ने बैग छूटि गेल सब टैक्सीमे, जते सामान रहै से सब छूटि गेल। तोरा सबके आशीर्वाद से एकटा भले मानुस पाइ देलथि तैं पहुँचलहुँ। आब एहन काज तोरा सबके बात जे नहि मानलियौ ने, उएह गड़बड़ भऽ गेल। चलू अहाँ आबि गेलहुँ, बहुत नीक बात। गोर लगै छी बाबूजी। आबि गेला बौआ, की भेल? की कहू बाबूजी, एहि बेर के जतरे कनि कुजतरा छलै। जखन से गेलहुँ ने देखलियै नहि, दरभंगा वाला फ्लाइट के कऽ देलकै पटना। ओतौसँ चेन्नई उतरलहुँ, टैक्सीमे हवा बिहाड़ि छलैए, सभटा सामान छूटि गेल। ओतऽ एकटा भले मानुस भेट गेला अपने दरभंगाके, ओ भाड़ा देलथि, ट्रेन पकड़ि कऽ गाम पर एलहुँ आओर आबि गेलहुँ। आइ दिनसँ जे अहाँ सब कहबै अपन मर्जी नहि चलायब, जे अहाँ सब कहबै ने उएह मर्जीसँ हम काम करब, से हम आइसँ सीख गेलहुँ। हे जनता जनार्दन, हे बौआ बुच्ची सब, निहारा करै छी जे माय बाबूके बात कहियो नहि काटब। देखलियै आइ हमरा संग की भेल? हिनके सबके बात हम काटि गेल छलहुँ, अपन मर्जी चलेलहुँ, देख लेलियै की भऽ ई सब बेशक पढ़ल लिखल नहि छथिन, लेकिन हिनकर सबके जे अनुभव छनि कोनो कॉलेज यूनिवर्सिटीमे नहि भेटत। ताहि लऽ कऽ माय बाबूके बात मानू आओर ई जे कहै छथि ओही मर्जीसँ चलू तऽ अहाँ सब जगह पूरा पूरा सक्सेस होइत रहब। इएह हमरा सबसँ निहोरा अछि, हमरा जकाँ नहि बनू। हम जे केलहुँ से भोगलहुँ। हमहूँ कहै छी आइ दिनसँ जे माय बाबूजी कहता उएह बात हम मानब। धन्यवाद। हमरो मन खुश भऽ गेल बौआ।